कुपुत्रो जायत क्वचिदपि कुमाता न भवति, यानी कि बेटा कुपुत्र भऽ सकै छै मुदा माता कहियो कुमाता नहि होइ छथि। चैती दुर्गाके आइ अन्तिम दिन छै चैती दुर्गा पूजाके, आओर हमसभ मधुबनी जिलाके मलंगिया गाँवमे छी। कहबनि सहयोगीसँ कनि मैयाके जे स्वरूप छै तकर दर्शन अपने लोकनिके कराबैत। हमरा लागैत अछि कि एहि स्वरूपके दर्शन केलाके बाद मन अपने विभोर भऽ उठैत छै। हालाँकि 9 दिनके पूजा जरूर होइत अछि नवरात्रि, लेकिन मैयाके स्वरूपके देखऽके जे अभिलाषा रहै छनि भक्त सबके ओ षष्ठीके बादसँ पूरा होइत छनि। जहन नेत्रदान भऽ जाइत छै ताहिके बाद पर्दा हटायल जाइ छनि आओर बचि जाइ छै 3 दिन। एहि 3 दिनमे बहुत रास गाँवसँ हमरा सबके बुलावा अबैत अछि जे आउ, लेकिन मलंगियाके जे विशेषता छै ओ ई कि एतऽ चैती दुर्गा पूजा एकटा होइ छै, जे फेर शारदीय नवरात्रि छै ओहिमे एतऽ पूजा नहि होइ छनि। आओर ई जे पूजा छै चैती दुर्गा पूजा से बहुत नीकसँ एतऽ मनायल जाइत अछि। लगभग 34 साल भऽ गेल हेतै ने, लगभग 34 सालसँ 91सँ, मतलब 91सँ एतऽ पूजा होइत अछि। आओर अन्दाजा लगा सकै छी कि एतेक सालके जे पुरान पूजा छै ताहिमे कते विधिवत रूपसँ पूजा चलैत हेतै। आओर जे मैयाके जे नियम छनि ताहिसँ एतऽ पूजा खोँइछ भरनाइ, मैयाके चरणमे खोँइछ सब सेहो भरिकऽ राखल छनि। जहिना शारदीय नवरात्रिमे हमसब अपन गाँवमे या तरह अलग अलग गाँवमे देखै छियै, तहिना चैती दुर्गा पूजामे एहिना तहिना विशेष रूपसँ पूजा होइत अछि। वर्षमे मानी तऽ 4टा दुर्गा पूजा होइत अछि, लेकिन चैती दुर्गा पूजा आओर शारदीय नवरात्रिके लोक विशेष रूपसँ जानैत छनि। बाँकी 2टा जे नवरात्रि छै, जे पूजा दुर्गा पूजा होइ छनि, से लोकके ओते बहुत गोटेके नहियो बुझल रहै छनि, बहुत गोटे तकरो पालन करै छथि। महेंद्र मलंगिया जी हमरा सब सङ्गे छथि, जिनका हमरा लगैए परिचयके मोहताज नहिए छथि। सब चिन्हैत हेबनि जे महेंद्र मलंगिया जी के छथि आओर कतेक बड़का एकटा नाम छथि अपना आपमे साहित्यके लऽ कऽ। तऽ सर, अहाँके ई गाँव छी, केहन केना पूजा होइ छै आओर की विधिवत मने विशेषता की छै? ई पूजा जे होइ छै से बड़ा एहिमे विभिन्न जातिके लोकसभ रहै छै, जेना ब्राह्मण छथि, क्षत्रिय छथि, यादव छथि, पासवान छथि, चमार छथि, विभिन्न जातिके, लेकिन सब सम्मिलित भऽ कऽ से एहिठाम पूजा करै छथिन। मतलब सभक सहयोग होइ छै। आओर एकर लोकेशन जे छै से बड़ा अथी सड़कके किनारमे छै, तऽ सड़कके किनारमे जे एहिठाम गुजरै छै ओ देखै छै एहिठाम कनि दर्शन कऽ ली, तऽ बड़ा भव्य रूपसँ से एहिठाम मनायल जाइ छै। बहुत बीचमे छै, गाँवके पूरा लगभग बीचमे मन्दिर अछि। हँ, आ बीच लऽ कऽ सड़क गेलैए तऽ ओहि सड़कक कातेमे छै। तऽ कतेक सालसँ पूजा होइ छै? 91सँ। तऽ 91सँ हिनकर पिता संकल्प लेलखिन पूजाके अथी कऽ कऽ ओ, तकर बाद ओ एक्सपायर कऽ गेलखिन संकल्प लेने, तऽ ओ आब के करतै? तऽ शास्त्रके अनुसार ई भेलै कि जेठ पुत्र जे होइ छथिन वएह संकल्प लै छथिन, वएह अथी करै छथिन। तऽ ई बहन कऽ रहल छथि, हिनकर नाम संतोष सिंह, हँ, संतोष कुमार भेलनि, हिनकर नाम संतोष कुमार भेलनि। तऽ ई लागल रहै छथि आ बड़ा तन मन धन, मतलब जहन स्टार्ट होइ छै तहियासँ ई लागल छथि आओर ई भऽ रहल छै। साहित्यमे बहुत बड़का बड़का रचना केने छियै, तऽ हम चाहब जे मैया लए सेहो 2 लाइन की एहन मने लोक लए कोनो सन्देश जे मैयाके नाम पर होइ। एकटा बात अहाँ बुझि लियौ जे ई जे दुर्गा जे छै ई चैती दुर्गा छै, एकरा नवदुर्गा कहल गेलैए। नवदुर्गामे की होइ छै तऽ 9टा से अबै छै, 9टा कन्या, जेना एकटा अथीके अबै छै, नटके अयलै, वेश्याके अयलै, ब्राह्मणके अयलै, धोबीके अयलै, हँ, बहुत एहन ग्वालाके अयलै, तऽ एकर सबके अबै छै कन्या। तऽ ईसब 3टा आओर छै जे हमरा नहि मालूम हइ, एखन याद पड़ैए। तऽ ओहि सबके मिलाकऽ नवदुर्गा कहल जाइ छै। आओर ई जे दुर्गाके देखै छियै ई मध्य प्रदेशके बॉर्डरपर युद्ध भेल रहै, महिषासुर जे मारल गेलै, महिषासुरके नामपर मैसूर छै, ओकर नाम एखन बदलि गेलैए, कर्नाटक भऽ गेलैए, लेकिन ओही मैसूरके बॉर्डरपर ई युद्ध भेल छनि दुर्गासँ। तऽ दुर्गासँ युद्ध भेलनि हँ तऽ ओ ओहिठाम ओ महिषासुर मारल गेलैए। तऽ ई मध्य प्रदेशके रहथिन आ आ मध्य प्रदेशके बारेमे कहल गेलैए कि ई हिन्दूके पैलेस छै, हिन्दू धर्मके, तऽ ओहिठाम युद्ध भऽ कऽ ई विन्ध्याचल पर्वतपर से आराम केलखिन हेँ। हँ, आराम केलखिन हेँ तऽ ई अथी भेलै। आब ई जहन युद्ध करऽ जाइ छै तऽ ई महिषासुर जे छै से विभिन्न अथीके आवाहन करै छै जे अबै जा जा, जेना कलके छै, दौहित्र छै, मौर्य छै, एकरा सबके मँगबै छै तू सब अबै जाइ जो, ई हमरा ई महिला जे अइ से हमरा पर आक्रमण कऽ देलक हँ, तऽ तू हमरा समर्थनमे अबै जाइ जो। तऽ जतेक राक्षस रहै मौर्योके, ओहि समयमे मौर्यके ई राक्षसके रूपमे मानल गेलैए। दुर्गा सप्तशतीके 8म अध्यायमे से ई भेटत। तऽ ओ अथी कऽ कऽ घमासान युद्ध होइ छै आओर ओहिमे ई पराजित होइ छै। इएह बात। चूँकि एहिमे एकटा बात आओर हम जोड़ि देब, हिनकर हम लेबर जे देखै छियनि से बिल्कुल सराहनीय छनि, बुझलहुँ? एहन केओ नहि भेटैए जेकि दुर्गा पूजाके अथी भेलै आ तहियासँ ई अपन एहिमे लागल रहै छथि। जे पीर बावर्ची भिस्तीके रूपमे जे ओकरा कहै छै ताहिमे ई लागल रहै छथि अथी कऽ कऽ। आइ अन्तिम दिन छै आओर सभक आँखिमे आँसू छै, ई अथी छै। तऽ साहित्यक विद्वान हमरा सब सङ्गे छथि, हिनका सङ्गे तऽ जतेक बेर बैसब बहुत किछु जानऽ लए भेटत, फेर बैसैत रहब। लेकिन आइ आयल छी कियाकि चैती दुर्गा पूजाके आइ अन्तिम दिन छै आओर दुर्गा मैया लेल विशेष रूपसँ बातचीत करै छी। तऽ आचार्य जी, की केना पूजा होइ छै आओर कतेक सालसँ अहाँ पूजा करै छियै? हम तऽ 2000 पिताजीके गुजरलाके बाद 2014 से हम करि रहल छी आ विधिवत कऽ रहलियै हन तन मन धन से। पूरा एक महीना हमरा लागि जाइए एहिमे। की केना पूजा होइ छनि, मने 9 दिनके की केना रहै छै, कनि शॉर्टमे? विधिवत 9 दिनके होइ है जी। की महात्म्य एहि मैयाके, एतुका जगहके की महात्म्य छै? जगहके बारेमे तऽ मलंगिया छै। एकटा बात देखियौ, ई मिथिला महात्म्यमे परमेश्वर झा कहने छथिन जे एहिठाम दूटा अथी आयल रहै, लखेश मल्ल आओर पखेश मल्ल। तऽ ओ दोसर ठाम कहने छै, ओ ओकर गन्धवारिके कहने छथिन, लेकिन गन्धवारिके बारेमे नहि छै। ई मलंगिया छै तऽ दूटा विक्रमादित्यके समयमे दूटा मल्ल एलै, लखेश मल्ल, पखेश मल्ल। तऽ लखेश मल्लके दुनूके बँटवारा भेलै, दुनूके बँटवारा भेलै तऽ एहि बाटे जे एलहुँ हँ ओ नदी छै, ओ नदी बहि गेलै ओहि दुनू भाइके बीचमे। तऽ एकटाके डीह ओ पड़लै ओम्हर, डीह बहुत पैघ डीह छै, एम्हर एकटा डीह छै, ईसब तऽ दू भाइमे विभाजित भऽ गेलै। तऽ ओही मल्लसँ से मलंगिया भऽ गेलै। हँ, तऽ तहिएसँ ई मलंगियाके चर्चित छै आ एहिठाम अबैत गेलै आ लोकसब जाइत गेलै। जेना अथी छै परसरे मलंगिया, कुनदन मलंगिया, कुनदन मलंगिया, बहुत मलंगिया एहिठामसँ उपटि उपटि गेलै। विसर्जन आइए हेतनि? विसर्जन आइए हेतनि अथी कऽ कऽ। कतेक ई जे एतेक बड़का प्रांगण छै, हम देख रहल छियै बहुत मतलब भयावह रूपसँ जे छै बहुत नीकसँ एतऽ अथी मेला लागल छै, तऽ कतेक भीड़ रहै छै आओर कतेक लोक रहै छै? बहुत, मतलब बहुत भीड़ रहै छै। चुट्टी ससुराके जगह नहि कहलहुँ ने, एकर लोकेशन जे छै से बड़ बड्ड भव्य छै, तऽ एहिठाम आबि जाइ छै। एक बेर हमरा चर्चा भेल, हिनकर बाबूजी जीविते रहथिन, कहलनि जे एकटा जनकपुरसँ एकटा टीम आनि दियौ। तऽ आयल रहै मिथिला नाट्यकला परिषद, तऽ तऽ ओहि टीमके मिथिला नाट्यकला परिषदके नाम सुनिकऽ कतऽ मब्बी छै, दरभङ्गासँ लोकसभ अयलै। 10 कट्ठामे ओकर सबके मोटरे साइकिल रहै आ एतेक देखै छियै भीड़, ओहिमे ककरो चाह भेटलै, ककरो नहि भेटलै, ककरो एकटा लड्डू भेटलै, ककरो पूरा बिका गेलै। दोकानदार सब कहलकै जे एक दिन यदि आओर होइतै तऽ हम बोरामे भरिकऽ रुपैआ लऽ जैतहुँ। तऽ ततेक अथी छै, एकर ख्याति छै। कहै छलियै जे कुम्हार जे मूर्ति बनबै छथिन ताहिके बाद आँखि केना पड़ै छै, एकर पीछा की विशेषता? नहि, ओहिमे की होइ छै तऽ मूर्ति सबटा बनेतै आ आँखि जे होइ छै, बेलनौती जकरा कहै छै ने, बेल नोतल जाइ छै तऽ ओहिमे से अबै छै, ओकर अथी तोड़ि कऽ फेर अबै छै, ओहिमे लस्सा रहै छै। तऽ कुम्हार जे हेतै जे बनेतै से आगूसँ हुनकर आँखि नहि देतै, ओ पाछुएसँ आँखि देतै। हँ, पाछुएसँ आँखि देतै। आओर ओ देखतै नहि मैयाके, पाछुएसँ चल जेतै। एकर कारण? ओ ओ ओ निर्माण करै छथिन, हँ, ओ निर्माण करै छथिन आ ओ कुम्हार तऽ नहि निर्माण करै छै, ताहि दुआरे ओ अपन पाछुएसँ ओ हटि कऽ, मतलब ओहि निर्माणकर्ताके ओ अपने निर्माण केलाके नहि देख, अपन अथी ओ नहि करै छै। ई एकटा परम्परा रहलैए आओर बहुत रास एहन परम्परा सब छै एहि सम्बन्धमे। बैसबै सर अहाँ सङ्गे, बहुत किछु जानऽ लए भेटतै, फेरसँ हमसब बैसैत रहब लगातार। एखन लए इएह कहि सकै छी जे मैयाके आइ अन्तिम दिन छनि। नोर अहूँके भरल अइ, हमरो सबके लागि रहल अइ कि आइ मैया 9 दिन तक सबके सङ्ग रहै छथि आओर आइ विदाइ होइ छनि हुनकर। मतलब खेलक, नाश्ता केलक, चाय पीलक, एहिठाम चल आयल, सब खेलक, फेर चलि गेल। हमरे देखलहुँ हँ कि इहो चल गेल छलाह, हमहूँ चल गेल छलहुँ हँ अथी कऽ कऽ तऽ। आ ओहिठाम समदाउन गायल जाइ छलै। आब समदाउनपर स्वाभाविक छै आँखिमे आँसू नोर बहि जाइ छै, तऽ ई बात छलैए। सुनलहुँ अपने सब, मलंगियामे छी आओर देखि रहल छियनि जे मैयाके स्वरूपके सद्य दर्शन अपने लोकनिके भऽ रहल अछि। आओर हमरो सबके ई रहैए जे अलग अलग गाँवमे जाय, ओतुका जे स्वरूप छै तकर दर्शन अपने लोकनिके कराबी, कियाकि जतेक मूर्ति बनेनहार जे छथि, हर हाथमे अलग अलग कला छै, जे अलग अलग हाथसँ अलग अलग तरहके मूर्ति सेहो बनैत अछि। जतऽ जाउ अलग अहाँके स्वरूपे अलग देखऽ लए भेटत। अपने लोकनिके एकदम सद्य दर्शन करा रहल छी आओर आगुओ जे छै कोशिश रहत अपन जे संस्कृति अछि, जे अपन पूजा पाठ अछि, तकर जतऽ विधिवत पूजा होइत अछि, जाहि जाहि गाँवमे एहि तरहक कोनो कहानी छै, कथा छै, जे बहुत रास सालसँ एतऽ पूजा होइत अछि, ओतऽ ओतऽ जाकऽ अपने लोकनिके दर्शन कराबैत रही। आओर एहि चैती दुर्गाके जे नवरात्रि छै ताहि लए ई अन्तिम दिन अछि, तैँ आइ कहि सकै छी जे आइ विसर्जन सेहो छनि मैयाके। 9 दिन लोक बड्ड हर्ष आओर बहुत नीकसँ पूजा करै छनि, लेकिन जे आजुका जे दिन छै ताहि दिन सबके आँखिमे पानि रहै छै, कियाकि एखने कहलथि हँ मलंगिया सर जे आँखिमे आइ नोर भरल अछि, कियाकि आइ मैयाके विदाई छनि। 9 दिन कहले जाइ छै गीतमे कि नवो दिन रखलहुँ मैया कलश सजाई, आइ केना हम करू विदाई। तऽ ई जे क्षण छै सेहो एकटा बहुत बड़का मतलब मोनमे ई दै छै जे बेटीके जे नैहरके दिन छै से जहन पूरा होइ छै आओर विदाई होइ छै तऽ कतेक मोनमे कष्ट होइत रहै छै। तऽ मैयोके सएह छनि। अपने लोकनि एहिना हमरा सब सङ्गे बनल रहू, फेर कोनो जगहपर जतऽ अपन पूजा पाठ अपन संस्कृतिसँ जुड़ल काज हैत ओतऽ अपने लोकनिके सोझा आयब। ताबे धरि लए जय मैया।